जल्दी करू, ठीक छै ये ने? जेना जेना उसरतै तेनाहिते जेना तेनाहिते जेना करबै। उसरत तेना बताउ तेना। एक एनाहिते कहाँ खाना बनबै लए जाइ छी तऽ 10 घंटा लगबै छी। कोनो भी काम अहाँके जल्दी नहि होइए। लोकके घरवलाके देखै छियै कतेक फुर्ती रहै छै। देखियौ, से तऽ अहाँ कहि देलियै आ लोकके घरवला हाथ नहि बटबै छै तऽ सेहो तऽ कहियौ। अहाँके जते हाथ बटा दै छी हम तते अहाँके जे छै ने हमरा जे छै पता नहि गुस्से सवार रहैया। गुस्सा नहि करै छी यौ, हम तऽ कहै छियै जे अहाँ एहन भगवान हमरा सातो जनम अहीं एहन घरवला दिअ जे हमरा सब काम कऽ दै छी, कपड़ा धोइ दै छी, बर्तन धोइ दै छी, खेनाइ बना दै छी सब। तेँ तऽ एतुका मौगी सब जरै छी, सएह पता यौ? एतुका मौगी सब इएह ये, ईर्षा हम तऽ सब कहै छी गरम छै, जरै एकरा नहि छै। उछलि दियौ, बुझलियै? ओहिके बाद छै फटाफट कर उझिल कऽ भऽ जेतै। अरे सरा जेतै ने, बुझलियै? ठीक छै। जल्दी जल्दी करू। आइयो। हँ। आ खेनाइ बनेलियै? ये खाना तऽ सब्जी तऽ चढ़ा देलियै, रोटी जे छै बना देबै बादमे। आ फेरो जे आयत बाबू साहेब, अहाँके बाबू खायके लेल तखन? कनि मनि तऽ लेट भइए रहल छै। आँय, कनि मनि तऽ लेट भेलै तऽ एहिमे की दिक्कत भऽ गेलै? अखने बुढ़वा आयत तऽ फेर चारि हाथ कूदते आयत। कूदऽ दियौ, कूदऽ दियौ बुढ़बाके। जे ओनाहिते जे छै पेटमे जे छै ने कथी रहै छै पता नहि। आँय, खाय खेत छै कि मतलब पेट छै कि खेत छै पता नहि। कहलियै कि जे कनि ने चरौरियो बना लैतहुँ, बुझलहुँ? तऽ कनि ये चरौरियो बना लेब। तऽ बना लिअ, आओर बढ़िआँ बात। कखनो कभार के मोन कऽ जाइ छै खाय तऽ तायके। कनि से चाउर बुझलियै? पिसा कऽ आनि देब। तऽ ठीके छै। आ कनि पापड़ बना लेब, कनि चरौरी बना लेब। साँझमे जे छै ने देब, बुझलियै? हँ। आ कऽ देबै। आ ई सब चीज बना दै छी, ठीक छै ने? आ साँझके कनि हमरा नाश्तो भुजि भुजि कऽ देल करब। ये अहाँ टेंशन कैला लै छी? टेंशन कैला लै छी अहाँ? जब तक हम छी तब तक जे छै ने अहाँके कोनो चीजके टेंशन नहि लेबऽके हँ। अइ, बुझलियै? जे चीज चाही, जेना चीज चाही, हम अहाँके पूर्ति कऽ कऽ देब। आ बुझलियै? ई नहि आँय? करब जे घरमे बनबै छी तऽ दोसरो मौगी अहाँके कहत। ओ मौगी जे छै ओ नेंगराके घरवाली से बड़ चतुर छै, बुझलियै? अखने कहत जे चल बना दै लए। ये मौ ओहि मौगी सबसँ हमरा धुचिया सबसँ की माने हमरा मतलब दुनू आँय? निराशी की कहै छल जे अहाँके तऽ घरवला सबटा काम कऽ दैया रे, बड़हन झट्टी हमरा कहने देतै घरवला तऽ सएह तोरा ने अहाँके छी तऽ कहतौ। अहाँके नहि करबै तऽ केकरा हँ करबै? आँय? सएह तऽ ओहि मोटकी के करबै की धोची के मौगी कहै निराशी छलै के? ने एना बात आँय? बाढ़नि लऽ कऽ झाँटि देबै तऽ मौगी सबके सब आँखि छोड़ू ने नजर ये, गुजर लगेबै। छोड़ू ने, आ छोड़ू आइ ने, कोनो बाजऽ मौगी दियौ। के अंगनामे नहि टपऽ देब, ठीक छै ने? आ मौगी ये सब बुलकी हम तऽ बुलकी कहि दै मारैत छियै, रहै। हम तऽ कहि दै छियै, बुझलियै? लागै छै मिरचाइ जकाँ। हूँ। आँय, लागै छै मिरचाइ जकाँ। एनाहिते मिरचाइ लागऽ जकाँ दियौ। लगतै की? हमरा की माने मतलब ये ओकरा सबसँ, धोची सबसँ? आँय? आइ सूख जेतै ने? आ ये रौद देखै नहि छै केहन छै? सूखि रौद जेतै, टेंशन छै, केला लै छी अहाँ? लेकिन कहूँ आ कारी कहलहुँ नहि हँ, भऽ जाय। कनि जे छै ने अहाँ अपना माँओके दऽ देबै, बुझलियै? अपना माँके? आ ये आब बूढ़ सूढ़ भेलखिन, हुनका नहि बनायल होइ छै। बताउ, अहाँके भौजाइ जे छै ओ दिल्लीमे आ रहै जे छै। भौजाइ हमर कोनो अथीके नहि छै, बढ़न झट्टी भौजाइ। ये तऽ तें नहि भौजाइके कहलहुँ हँ। चूल्हामे दऽ देबै। छोड़ू ने, तें नहि कहि रहल छी। आ बूढ़ सूढ़ छथिन, कखनो कभारके खायके मोन कऽ जाइ हँ छै। तऽ हम अहाँके कनि ई दऽ देब आ कनि की कहै छै कनि मिठाइ तिठाइ सब लऽ लेब, रसगुल्ला सब कनि, आ दऽ एबै। हँ। कहिया तक ई सूखि जेतै? आब जहिया तक जेना रौद तखन लगतै तेना अहाँ सूखि जेबै तऽ जेतै। कहि देबै माँके फोन कऽ कऽ ए तऽ अहाँ लेल कनि नीक नीक चीज बना कऽ रखने रहत। ए तऽ फेर अहाँ टेंशन कैला लै छियै? एतहिसँ सब चीज बना कऽ जेबै, हुनका कैला हैरान करबै हम? एतऽ से बुझलियै? खेनाइयो बना कऽ जेबै। तंग आबि गेल छै लोक सबसे। आ कहलहुँ पता कि नहि जे छौड़ा अहीं मग मेहरा जकाँ लऽ बनि कऽ बनि जेबै के एतऽ बनि सँ? बनि के तऽ हम नहि रहबै तऽ अहूँ चलब नहि साथ? हँ तऽ हमहूँ अहूँ चलब साथे, ओहिमे की बाप भऽ गेल? रे। आ कनि पीछो तऽ रे। देखियौ। ओनाहितो मगियाहा कहै हो आ मगियाहा वाला कामो करै छै। देखियौ, देखियौ, एहि बुढ़बा के देखै छियै ने? इएह पर एहि बुढ़बा के हमरा तामस चढ़ै ई छै। अहाँके किया नहि नीक लगत? किया नहि नीक लगत अहाँके आइ? तऽ करतै नहि तऽ ककर जाके करतै? गौआँ के? मौगी मुरार वाला काम छौड़ा से करबा ओनाहितो गाँव में बदनामी। मौगी मुरार वाला काम मतलब खेतै मनसू आ करतै मौगिए टा? हमरा नहि टूटे है, खाय के मन है, पसबे के मन होत कहूं। हँ तऽ हिनका एनाहिते नहि टूटै छनि, ठीक छै ने? हमर घरवला करत नहि छौ ई और आबि कऽ नजरि लगा। नहीं, चल चल। देख लियौ कनि। लाज नहि लगै छै? लाज नहि लगै? गाछ रहबे मग्गा जकाँ के छै मग में हरा नहि। कनि मनि जेना घरमे एक हाथ पर बटा लोक सब करै छै देलियै, अपन तेना। मौगी के करै छै, अपन घर में करै छै ने। हँ, दोसर मौगी के हँ, हँ। थारी में चाटल जाइ छै की? हैं? तऽ इएह के बा नुओ साड़ी आर खींचते रहिए चली। ओ, हँ तऽ एक खिचबे बात तऽ करै खिचतै छियै, ने? खिचबे किया करै खिचतै छियै। हमरा? रे। हँ। रे तोर बाप ओतऽ छलो, कहियो माय के तोर देखली किछ खाच? हँ तऽ ओ जमाना अपने से छलै अलग। अपने जकाँ बुझै छै। हँ, अपने जकाँ। हैं? ई सब छोड़, सुख तऽ याद गलतै पचतै, खाय लेलक। खैर अखन लेट लगतै, अखन नहि तू बनेलियै। टप टप कैला बोल छै, खाय लेलक। हौ, अखन नहि खेनाइ एखन बनेलियै नहि खाना। बनेलकै। तू बनेलियै खाना? हँ तऽ के बनबै सब्जी छै चढ़ल छै खाना? अखन, रोटी बाद मतलब हम बाद में मशीन बनेबै। छियै हैं? अथियो करबै आ खेनाइ ओहि बनेबै। रे अहाँ तऽ पूरा ई छोड़ा के खराब कर देलक। हम खराब कर बुझलियै? हँ, तऽ हमर घर वाला छी ने, मोन जेना है तेना कऽ हम राखब, ठीक छै ने? घर वाला जे पहिले हमर बेटा है आ बेटा आब की, हमरा ई बेटी है बुझी। हँ। ओ, पहिले जा, पहिले घूम के आबा, घूम के आबा। ओ हम रे तोरा जकाँ कि घर में काम ताम जे हो जे से टंडई करे। हे, एगो एकटा खोटि कऽ नहि देबू महक बाप, बस कहि देलहुँ। पूरा हम फेंक फेंक दे दोसर चली हौ, पूरा फेंक दे। दिमाग ठीक छै कि नहि? दिमाग ठीक छै कि नहि? हमर दिमाग ठीक है, तोहर नहीं ठीक हो। हमर ठीक नहि छै तऽ ठीक कऽ देबो हम, ठीक कऽ देबो तोरा। देखै छी, देखै छी। की देखै छी? आ, तू कोनो तऽ भी ड्रामा खरूज करै छह। करै छियै तऽ हिनका नीक लागै छै से कहू? हँ, जलन होइ छै, हँ, जलन होइ छै। हम साहेब हम प्रेम होइ छै तऽ जलन से कहीं हमरा कैला जलन हो प्रेम ले मगिया कर न जे करे को, लेकिन ई काम ताम नहीं कर रे। मर्द के काम तोहर मर्द काम वाला कऽ दिया, तोहर काम कऽ दिया। हँ, तोहर धोती धो दिया? हँ? हो देला कि तोहर बहुत हो देला? हाथ नहि छौ, कथी हाथ नहि छौ। कथी साथी हम धो देबनि? हँ, आइ चल पर झाड़ि देबो एहन बुढ़बा। ये हम ज्यादा बहस करेला नहीं चाहे छी, चलिए। हमहूँ नहि चाहै हँ तऽ छी जा। बहस अखन करऽ। जे छै आधा घंटा हाँ लगतै। बौआ, कहि दै छियौ, एहि सब केला से नहीं दिन दुनिया चलतौ। कमाइ खटाइ ला बाहर बंगाल जाही पड़तौ। कतौ नहि जेबै, कतौ नहि जेबै हम। की करतै हम कमाय बहु खटाय लऽ कऽ कऽ? रहबै। दू बहु प्राणी लऽ छी कऽ केनाहु कऽ हमर दिन दुनिया तोरा चलतै। के बुढ़वा जहिया बैठ गेल ने घर में, बाप रे बाप, बड्ड हम पेपर मे घर छियै। चलल। हँ तऽ मरि जा, काल्हि मरबा से आइ मरि जा, जा जा। रे तोरा तऽ आइ समझनाइए कतौ नहि बेकार जाके है, यऽ अहाँके, ठीक छै ने? रुक, दिल्ली बम्बई लोक कतौ के लोक आब छै, 10 लोक तोरा थूक देतौ तब पता चल। तोरा थूक देता हो से देखी ना।